भौजी जे कहि रहल छथिन सही कहि रहल छथिन। की कहि रहल छथिन? भौजी ओहि दिन अहाँ फोन पर कोनो लड़का से बात करैत रहियै ने। ई की बाजि रहल छी भौजी अहाँ? हम देखने रहियै तैं ने बाजै छियै। नहि भाईजी, आइ तक देखलहुँ हमरा ई सबमे? भाभी झूठ बाजि रहल छथिन। की हम झूठ बाजि रहल छी? बस करू, सच सच बता निशा। भाईजी अहाँके लागि रहै अहाँके बहिन भऽ कऽ हम ई सब करब? मतलब कि हम झूठ बाजि रहल छी? अरे चुप करू अहाँ। निशा झूठ नहि बाजि सकैया, बुझि गेलियै? एक पल के है ना भगवान आबि कऽ कहतै ने जे निशा गलती केलकै हँ, सेहो नहि मनबै हम। ओ हमर बहिन छियै, ठीक छै? आइन्दा से है ना ओकरा बारेमे बाजैसँ पहिले 100 बेर सोचि लेब। ठीक छै बुची, जो तू। ये देखियो अहाँके लिए की अनलहुँ हँ। अरे देखियो तऽ, देखियो कते सुंदर यऽ। हमरा नहि पहिरबाक। एक बेर ट्राई कऽ कऽ तऽ देखियो। कहलहुँ ने। अरे वाह, कते सुंदर हार छै। ककरा लानलियै भैया? एक बार रुकू, हम पहिर कऽ देखै छियै। कते नीक लागै छै ने भौजी के हार हमरा पर? नीक तऽ लागैए, लेकिन ई हार हमरा दऽ दिअ। अहाँके जहन बियाह हैत ने तहन अहाँके बहुत नीक हार कीन कऽ देब। कतेक नीक हार कीन कऽ देलखिन। भौजी कहै छी कि हम ने किछु दोस्तके बजलियै घर पर, तऽ अहाँ खाय लए किछु बढ़िआँ बना देबै आइ, ठीक छै? बुच्ची हमर मोन खराब अइ, अहाँ अपने बना लिअ ने किछु। जखन अहाँसँ पूछू तऽ तबियत खराब, तबियत खराब। आइ तक किछु बनेलियै अहाँ खुदसँ? तबियत अहाँके खराब बन्दे नहि होइए। क्या शोर भऽ रहल छै ते? किछु नहि भैया, हमर किछु दोस्त सब घर पर आबि रहल छै, तऽ हम कहलियै भाभी के कि हम बाहर से मंगा लै छी, लेकिन भाभी छै नहि, हम खुदे बना देब। जहन कहि रहल छथुन तऽ बनबऽ दी ने। सब कहै छै कि लड़की के बियाह के बाद ओकर सासुरे ओकरा लेल सब किछु होइ छै, लेकिन एतऽ तऽ हमरा केओ नहि समझैया, ना हमर पति ना एहि घरक लोक। कहीं हम गलती तऽ नहि कऽ देलहुँ बियाह कऽ कऽ भगवान? बुच्ची, बुच्ची। की भेल, किया चिचियाइ छी अहाँ एते? ओ भैया जी अहाँके हार देने रहथिन से देखलियै अहाँ? की अहाँ हार हरा देलियै? अरे हरेले है नहि, ओ हमरा याद नहीं आबे हम कतऽ राखि देलियै। हमरा ने पहले से पता छलै, हाँ और किछु नहि, अपन नैहर दऽ के आबि गेल हेबै। अहाँ पागल भऽ गेल छियै की? दिमाग खराब हो गेल छै अहाँके? हमरा पास दिमाग कतऽ से देखिया के सबटा दिमाग तऽ अहीं के पास यऽ ना। की भेलै? अरे भाईजी बढ़िया भेल अहाँ आबि गेलो। अहाँ जे हार अनने रहियै ने भौजी के लेल, हाँ। ई अपन नैहर दए एलखिन हँ और इल्जाम हमरा पर लगबै छथिन। हम इल्जाम कखन लगेलहुँ? अहाँ से पूछै छी बस। कतऽ रखने रहियै अहाँ? हम अलमारी में रखने रहियै, हमरा याद नहीं आबैया, ओ तऽ हमरा नहीं भेटैया, समझ नहीं आबैया हमरा। अरे वो अलमारी में अहाँ ओहि दिन तो बेड पर रखने रहियै। तोरा केना पता? ओहि दिन भैया अहूँ तऽ छलियै ना, बेड पर रखने रहथिन। एगो काज करू, अहाँ सब खोजू घरमे, हम एने एगो काज करै छी, पुलिस कंप्लेन कऽ दै छियै, ठीक छै? आबै छी हम। ठीक छै। हेलो सुन, वो जो तुझे मैंने हार दिया था ना, प्लीज उसको कहीं संभाल के और छुपा के रख दे। वो भैया पुलिस कंप्लेन करने गए, दिक्कत हो जाएगी, प्लीज उसको कहीं भी छुपा के रख दे, कहीं भी। हेलो, हाँ कतऽ छियै? हाँ घर आबि जाउ अहाँ। हार भेट गेलै। हाँ ठीक छै। कतऽ यार? बैसू तऽ सही, देखबै छी आरामसँ। हमरा तो पहले से पता छला भाईजी, हार ना भौजी नैहर दए और पुलिस के नाम पर अब नाटक करै छी। बिल्कुल सही बात। की छियै? तोरा से ई उम्मीद नहीं रहा। हमरा माफ कर दी भाईजी, आई के बाद गलती नहीं है भाईजी। तोरा पर हम बहुत भरोसा केने रहियो, खुद से ज्यादा भरोसा केने रहियो तोरा पर हम। बहुत गलत केलौ तू हमरा साथ। एतबिए नहीं, जहिया से हम एहि घरमे एलहुँ हँ तहिया से बहुत किछु भऽ रहल अछि। ओहि दिन बीमारी वाला बात, खाना बनबै वाला बात, अहाँके बढ़ा चढ़ा कऽ बहुत किछु कहि देलखिन। ओहि दिन हम सचमे बीमार रही। तोरा है ना हम कहियो माफ नहीं करबो। ठीक छै, तोरा जतऽ रहे के छौ ओतै रह, लेकिन आप से हमरा दुरानी के बीच में दूरी नहीं पैदा कर। माफ कर दिया भाईजी, आई के बाद नहीं। अरे चुप कर, नहीं माफ करबो हम। इनका इनकर गलती के एहसास भऽ गेलै, हमरा लेल वएह बहुत बड़का बात छै। जाउ बुच्ची, आराम करू। हमरा माफ कर दियौ, हम कहियो अहाँके बात नहीं नीक जकाँ सुनलहुँ। हम हमेशा सबके बात सुनलहुँ, लेकिन अहाँके बात नहीं सुनलहुँ। और यहाँ दूरी हमरा लागैए शायद एकर फायदा उठेलक ई सब और अपना सबके बीच में और दूरी कऽ देलक। आइ से कोनो गलतफहमी नहीं हैत अपना सबके बीच, हम वादा करै छी। हम माफ कऽ दियौ हमरा। कोनो बात नहि, अहाँ टेंशन नहि करू। नमस्कार। अहाँ सबके हमर वीडियो केहन लागल एक बेर जरूर बतायब। लाइक कऽ कऽ, सब्सक्राइब कऽ कऽ, कमेंट कऽ कऽ, शेयर केनाइ नहि बिसरबै। जय मिथिला, जय मैथिली।